रे हमर बहू छै का सुनर, एकरा साबा छै का हुनर। हमर बहू छै का सुनर, एकरा साबे छै का हुनर। चपतै छै कन साया साड़ी, एकरा नहि बनबे अबै तरकारी। गबर गोरकी छै ये, गोरकी छै ये। बहु छै का सुनर, एकर साबे छै का हुनर। ये कथी? रे खाली साया साड़ी के चपोतबै कि हमरो देख रेख में दिमाग लगेबै? कथी अहाँ के देख रेख में दिमाग लगाओ? आय। हाँ। सतुआ लाओ घर का। हाँ, तीन तीन बेर हुर लेली आ फेर से सतुआ मांगे छी नै? मर्दावा के जे हुआ? खान पियन में त्रुटि करबै तऽ मर्दावा केना सकतै? आय। अच्छा। केना सकतै? भरि दिन आ दस खेती में बेर जाके खाइत रहबै। काज करतै। एक तऽ हम बन धार से खरीद भैया के हौ। अबै छी। कोन पहाड़ से गाबै छी? कहलियै कि हम जा रहल छियै बाहर, बुझलह? की कहली? बाहर जा रहल छियै, गोर लगै छी। बाहर जा रहली हन? हाँ। जा रे। बड सवेरे बौआ। बिना पूछले केना तू प्लान बना लेली? नहि, टिकट तऽ हमर औझके छलै बनल। हम तऽ किया तऽ आयल छलियै तऽ आबिते समयमे हम बना लेने छलियै। रे तऽ कम से कम बड़ भाई के पूछबाक चाही ना जे भैया बाजा हम बाहर जा रहल छी। कोई बात नहि भैया, नहि बता। अचानक तू चलि देली बैग टांग का, ई कोन बात? नहि बता पेलिया भैया, गोर लागै छी। बुझियौ। नीके रहू, नीके रहू, लेकिन बड़ जल्दी जाइ छियै। कहियो कहबो नहि करी कि अहिया टिकट है हमर। खाय की कहै छी भौजी, मन नहि लागैत रहै कन गाँवमे, ताहिके चलते हम सोचलियै चलि खाय जाइ छी सब प्लान गोटा। बनेला हन तऽ जो भगवान भगवती करे जे 121 हो, कमैया खतैया राति दुगुना आ जाए, दिन चौगुना करिया, बुझला कि ठीक है भैया। नीके जी का जो। जाय बाद पहुँचते फोन कर भैया देब। कहलिया एगो बात छल तोरा से। हमरा से? हाँ हाँ। जा, हमरा से कोन बात है रे? आय। कहलिया भैया जा रहल छियै बाहर तऽ नीक आब जी का- जेबै ओतऽ काम पर जेबै, तकर बाद महीना लगतै तब पैसा देतै। हाँ। तब तक सोचलियै की खेतियै, तऽ हम सोचलियै भैया एक बोरा चाउर आ एक बोरा गहूँम आ 5 किलो तू हमरा दालि दऽ दे। है ताले उ चलते भैया जब तक ई काम। तू की बाजि रहल छ रे? आय, आब चार गम कहाँ है घर में? से तऽ कुछ हमरा हेबे नहि। साल लगबे नहीं करत दुनू प्राणी के खर्चा खेबा में। आय, ओहिमे से तो हम क्या दऽ दियौ रे? क्या दऽ दियौ हम? देखक भैया हे। चाउर आ गहूम आ देखक, ऊपर से जे- दालि चाही। बाबू वाला जे जमीन छलै ओहिमे तऽ हमरो हिस्सा हेबे करतै भैया। आँय, तऽ हमरो हिस्सा वाला तऽ तू रखते छ। हम आबै छियै 5 साल पर एक बेर आबै छियै। बुझ लियौ। तऽ आब अरे ओहोमे मांगै छियै तऽ तोरा झड़क बारलक। तऽ तू अब हिस्सा पर चलि गेलही? आँय। हिस्सा वाला बात नहीं है भैया। ये बस तो शरम एकर- विचार हो यौ बेला जा। एकर कह के मतलब है एकरो हिस्सा मार के अपने सब खा जाइ छियै। वएह ने कहि रहल हाँ। छै, हिस्सा बखरा में चलि देखियौ गेलै। भौजी, देखियौ हम हिस्सा के बात नहीं करै छी। तऽ अहाँ तऽ बाटे ई ओने कथी कर कऽ रहल छी तू? हिस्सा के ने बात कहै छी तऽ? देखा भैया, तोरा समझाबै छियै। देखा, आब हम जब जेबै अखन बाहर, बाहर जेबै तऽ महीना लगतै तब ने पैसा एतै, आ तब तक हम की करबै? मुँह ठेठेने रहबै? ककरा से हम जेबै कर्जा मांगे ला ओतऽ? कोनो एहन परदेसी नहीं है जे घर से चाउर दालि लऽ जाइ है तब ओतऽ बैठ कऽ खाइ है। हाँ। सरबा घरे से लऽ कऽ कहीं के। जेतै। ढाठी अरे धऽ भैया। लेलक हन, ढाठी। अरे तू तऽ जानते छक, परदेश में कोई तोरा पैंचो नहीं देता, अच्छा तऽ आदमी तोरा मुंह घुमा लेता एम्हर के, ताहि दुआरे हम कहै छियै भैया रे तू अपन उधारे लऽ लैया, महीना में जब पैसा एतै जाके सधा दिए। सधा बुझलियै? देबै। एतऽ ज्यादा नहीं है जे तोरा हम चाउर गहूम आ ऊपर से दालि दियौ। तू सब की चाहे छ? हमरा अपना आँय? अगला महीना कथी आँय करबै? हो, तू सब एक तऽ हमरो हिस्सा के तू सब चाउर गहूम जे उपजाबै छ बुझलियै? खेती पथारी में अरे खुलले ने एकर सब जवान। घर में राखै वएह छ। बात है। आँय? एकर आ, मांगै नेचर छ। बदलि गेलै हन। जेना जेना बहू सिखाबै है तेना तेना ई करै है, तेना तेना करै अरे है। हमरा बहू की सिखायत? आँय, कोनो हमरा अकिल नहीं है, दिमाग नहीं है हौ? आँय, ओकरे सिखा से हम देबै। बहू के सिखायत अरे हम कहियो कहू। गेलियन खेती में आरी कोनी बनाबै ले? आँय? हाँ। कहियो गेलियन हर के पीछे रे? ट्रैक्टर वाला के बोला के लगली हन। देखक भैया, नहीं जाइ छियै तऽ नहि हिस्सा लिये आबै छै, हिस्सा खेती के उपजा। देखा, नहीं जाइ छियै तऽ खोजबो नहीं ने करै छियै तोरा से। आँय, उ तऽ हम आइ जा रहल छी बाहर तऽ एक बोरा चाउर आ देख एक बोरा गहूम खेती मंगलियै। के उपजा तोरा तखने भेटतौ, खेती में लाग भी कम काम करबे। हाँ। बुझला कि नहीं बुझला? आ रोपनी खर्चा में, में? ढोबनी में, कटनी में, कुतरनी में, तब जाके ओहिमे से हम आ देबो। खर्चा में आधा के पैसा देते तब। हाँ। देखो एक भौजी, पैसा- अहाँ हमरा देखू, अहाँ के एकटा पैसा जानबे नहीं करे छी आ बहू के सिखल पर हिस्सा लेला चलि अबै छी। देखू देखू, फेर देखियो, आलतू फालतू बात रे बाजू। अरे हमरा तो बाहर बाजू। जाइत कला में कटकट नहीं कर वएह बात हम कह रहल छै। कोन वएह बात बात। करियो, कोन बात करियो हम तोरा से? हैं? हिस्सा हिस्सा। एक बोरा चाउर आ एक बोरा गहूम मांगले तो बड़का मांग लियो, बहुत मांग लियो। कहाँ से हम देबो, कहाँ से? हमरा अपने अगला महीना कथी खायब से टेंशन होय है के? एकरा कहने एक बोरा चाही गहूम, एक बोरा चाउर। ऊपर से हाँ, दाल हाँ। 5 ऊपर से किलो। दाल। ए, घर में रखने चलू ना, आ तऽ बेच बेच के आयल सीडी लगाओ, टीवी लगाओ, जे मन है शख पूरा करैत रहल छी। हाँ, आ हम मांगलू तऽ हमरा पर में झड़क बारि देलक अहाँ सब। रे तऽ हमर ससुर है ओहन दिलदार लोग। हाँ, उ तऽ हमर बाबूजी देने है। एक बेर फोन करे हमर बाबू तऽ झट से उ दऽ जाय खरीद कऽ। हाँ। हम कुछ न जानी, हम तऽ कहै छियै हमरा अखन जे जमीन जमीन बंटवारा कऽ दे, खेती पथारी जे देख हाथ से लिअ, तब देख लिअ घर में लीला। हम बंटवारा कहिए के जेबै, आइ के टिकट कैंसिल भइए जेतै तैयो हम कऽ के जेबै आइ ये के। तोरा कहे से बंटवारा कऽ देबो हम, तोरा कहे से? हाँ। हाँ? हम नहीं एक में रहबा, एक में नहीं रहबा, साझी नहीं जमीन रहत एक हमर। में। एक में कहा ना। बाबू जब मरलै आ ओहि में श्राद्ध में जे खर्चा भेलै से पैसा के पहिले हिसाब ला ना, तब अच्छा, लिया तू सुनियो ना, हिस्सा। एक बीता कौन के पाई रहे। हो, कौन पाई? हाँ, रामलोचन बाबू से लेने छला 50,000 रुपया का, हम ही से देली हो। तू से दे, तू से ले। के साधलकै, हाँ? के साधलकै? ये बेला जा। बात करै है, कमा कमा के एक दिया। क्विंटल दूध के जे है दही पौड़ेलै, ओहि के बाद जे चाउर एलै कतरनी चाउर के भात हाँ, बनलै, हाँ। आँय? आ एक बोरा परवल तऽ हमरे पैसा के आयल छलै ना। हम तोरा पैसा। हाँ, हाँ। और सुनो, बात अहाँ कर, सब हाँ। हिसाब लै छी ना। ले बा, ले ले ना तो। परवर तऽ एकरा बाबू के खेती में से अच्छा सुनियो ना, से। आ ई सब हिसाब ल रहल है, आ जे एक बीता के रहै आ पैस के तऽ बड़का के लिए तऽ या कथी है? वएह ने कहि रहल छियै, जब कुमार छलै के देख रखल? एक बीता के पैस के तऽ जवान ए, के लिए, आ तू बियाह देख के रे तऽ ई केला राजा के बनि तोरा गेल। कमा के देलियो, आब हमरा नहीं चाहिए। देखियो। देख लियो कनी। हम तो तू कहै छियौ। पैसा देली तऽ कहै छी कमा के देली। अरे रे बहू के सिखायल पर बाजि रहल छै, बहू के सिखायल पर। आर हे, हम नहीं छी ओहन मौगिया। आ कंठ फूटि गेलो, हम कंठ। मौगिया हाँ नहीं छी से हम मौगी के बात करब। अहाँके तोरा बाप के जकाँ छी मतलब हौ। हम मौगिया बा। तोरा जकाँ। देख, देखियौ। देख बात लिअ। कर, हाँ। एना के बचिया। बड़ कोन है आ छोट कोन है से कनि तऽ विचार हो जेबे जा। तोरा विचार है हो। विचार हो। तोरा विचार है। विचार हो। हे, बेसी बाजै नहीं, मार दवा सोचे। साला के- ले ले ले। सपूत हम ले ले ले। छोड़ दियो ना यही। सोजा हम लल्ली चल। छोड़ू ना। हम नहीं पूछवा। ओहिला जवान केलकै, ओहिला जवान केलकै। की बुझा छी तू? की बुझा? देखला, देखला नहीं तो फाइट हम चलबे लगवा। हाँ। बार बेर छत्ता बाप द्वार रे, फाइट नहीं नकबासा चलबे। के घेर लेबो, नकबासा के। बाप देखिल पैस पाल के बड़का के कोफर ओकरे पर हाथ उठबै छी अहाँ। कनिको लाज है कि ना? फाइट बैसा सकै छै, पर भए तें हम कम खा लै छी। अच्छा। नहीं तो फाइट सब कम नकबासा खा ले, के। ऐसे बेसी कथी हमरा करबै भीड़ अहाँ? ना दे। हम ओना नहि। खाउ की के ऐसे बेसी ससरा करबै देबो कथी? हम। हम ओना नहीं फरियाब। सरपंच बाबू के ओना बजबै नहि छियै, फरियाब। मुखिया जी के बजै छै, वार्ड नंबर के बजबै नहि छियै। जाउ ने केकरो आ बजै, तकर बजै बाद केकरो। न पेबै हम। जा, बजा जा, चलो। बजा। आबै छियै। आबै छियै, जाउ। जे करके से कर लूगा। बाप के बल्ले कुदला पर नहीं होता। नहीं। आबि रहल छियै। बुझाली की नहीं? हम तोरा से करने छी पौ पर कूदब। जा। हम आबि रहल छी। ई जमीन के लिखाय में समूचा रुपया हमरे लागल है। अब बंटवारा करे, बंटवारा रे। बाप नहीं हेतै ना अहाँ सबके हम सहारा लै छी। बौआ, अहाँ चिंता नहि करू। से बे हमरा ओना हम सब छी ने, जे उचित फैसला हेतै से अहाँके हम करि देब। हाँ चुनालाल, ये सब हम फैसला कर देबो तो केकरो मजाल नहीं हो कि टाल लेतो फैसला के। अब नहीं टाल सके हो। अब अहें कहियो सरपंच बाबू, जे भाय के हम बाप जेना मानै छलू उ भाय एहन कसाय। नहि, एना नहि करबाक चाही। आइ बाहर जाइ चलू हम। बौआ, अहाँ आ टेंशन से नहि हमरा लिअ, नहि जाइ हम चलू। छियै कारण ने, कर सब फैसला भए जेतै। ई देखियौ, ई देखियौ, जाले अहाँ सबके गेलू बजबै ला, ताले देखियौ पड़की लगा के। रुक। लेकिन ई उचित नहि भेलै। रे ढोरवा, तू इएह सब कह। ढोरवा रे, कते हमरा साथे अराइर करो हे, कते के जाग ना। रे ढोरवा खोल ना फड़की रे। ढोरवा बुआ। बोलिए तो अपने से। सुन हे कान। ढोरवा। कोई नहीं सुनता। ढोरवा बुआ। से बस दुनू है एक ताल के नहीं, एक ताल। ढोरवा बुआ। ओना नहीं हेतै, ओना नहीं हेतै। क्या है? ये कनिया। खोलबै कि नहीं खोलबै? फड़की खोली चल। कथी? फड़की खोली ना कथी ना? फड़की ओना नहीं खुलतै। हाँ। ई बात कोर्ट कचहरी तक जेतै, आ जब फैसला भइ जेतै कोर्ट में तब ई फड़की खुलतै। की कहली कोर्ट कचहरी तक? हाँ। अरे जब तक हम समाज के आदमी ने फैसला करबो न तब तक कोर्ट नहीं माने वाला हो, आ कोर्टो नहीं फैसला करतो। हे ज्यादा सरपंच बाबू नहीं उड़ू, धन दुनू प्राणी जे यहाँ के जे दूगो वोट दऽ के जिता देलहुँ हन, बुझलहुँ कि नहीं बुझलहुँ? की कहली? बम्फर नहीं उड़ू परवा नहीं। वोट दऽ के जिता देलहुँ हन, पैसा फ्रीए में आबै छलै 120 रुपया तऽ लेलियै दुनू प्राणी। ए, ये तो एक एक हजार तोरा रुपया जुटा देला तैयार है। देलियै। 120 रुपया पर ए, गुमार ढोरबा। करैया। ढोरबा बौआ, ई उचित नहि करै छी। हम मुखियान छी, अहाँके जे छै से स्थिर से समझाबै छी। ई फरकी खोलि दियौ। अहाँके छोट भाई भेल हन, नहि यौ? बेटा दाखिल होइ छै, ई कोन किरदानी अहाँ करऽ लगलियै, आ ओ हमरा पंचायत में? आँय? ये यहाँ मुखियान कोन काज के रे? यहाँ के तऽ पावरे सीज भेल है। पावर आँय? सीज भेलै? हमरा सोझा में जे रोड पर चलि के अबै छलियै तऽ एगो बोलेरो वाला जे फचका मारलकै कादो के आ साड़ी पर पड़ा देलक। एको लबार बदलिया होता। देखो, आँय? ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? चल, आँय? कहि दिले। कादो दऽ देलकै, फचका धऽ देलकै हमरा जे साड़ी में, आँय, बोलेरो से तऽ गेलियै घर पर आ धो लेलियै। धो लेलियै? मुखिया जी के कादो दे पड़ा देतै, कतऽ ललेटी धो लेतियै और वहाँ पागल जैसा है कि लड़ लेतै। ओ एकदम जे छै से पागलपाना के काम भेलै, पगली के काम भेलै। पंचायत कोई लइए लैठन पंचायत। चुपचाप पावर कहै छी, छिटते नहीं है। फरकी हटा लिअ। जाहि दिन कोर्ट से कागज एतै आयल ताहि दिन बा- अहाँ फरकी हमर लगाम, घर जकर के जेने से बाटल। हिस्सा हैत अहाँ सब के लगाम। कहला से कुछ नहीं होय वाला है। यो ढोरवा बुआ, फरकी खोलू ना, खोलबै कि नहीं? हाय, चुप रहो, चुप रहो। फरकी खोलू, पंचायत को लिए। हाँ, पंचायती। हाँ, तो पंचायती तो करे लिए लिए। वार्ड नंबर कहलाबै छै गा, वार्ड नंबर सब एकजुट बना के एले हन। हाँ। घरवा के उजाड़ दिया तसे। बोलुआ धऽ के बाँटि देबै, नहीं बटे वाला है अखनी। लूर ने ढंग या वार्ड नंबर है का। हमर घर के हाँ? बंटवारा करेला। शांति से बोलू। एना खाली काम घर करै छै घर में जे टोटी लगा देलकै आ पानी फेंकबे नहीं करे टोटी। हाँ। ये बुआ, पानी आओ चाहे नहीं आओ, हम तो टोटी लगा देलिए या फोटो खींच के हम सरकार लोगन भेजियो देलिए। दे, देखियो कनी। बिल पास करावेला। हाँ। बिल पास करावेला। बिल पास भऽ देख गेलै। लियौ मुखिया जी, ए, अब तक पानी कौन फैसला आर करे अथी लाइन के में, कौन जो- कर जो रहल छै फैसला अहाँ? है, कनी ओ कागज देखियौ। में लिखो। अगर घर में जे छै से विवाद करे ला चाहे छियै कि शांति बने ला चाहे छियै? अहाँ तऽ औरत भेलियै, अहाँ आब तऽ बोलू। विवाद भइए गेलै, आब कथी होतै? विवाद छिड़ गेल है, बुझियौ। अगर अहाँ सब नहीं मानबै तऽ हम मुखिया छियै, अगर हम दस्तखत कऽ के भेज देम तऽ एकर जे छै से देख लियौ मुखिया जी, अब ये सब बात एकर छोड़ू। जे छै से पक्ष में भऽ जायत, अहाँके किछु नहि रहत, रोड पर दुनू प्राणी के आबऽ पड़त। हाँ, अगर हम मोहर मार देलियौ तऽ कतौ होके न रहबा। ए, दूर दूर घर मजरुआ जमीन है। हम साफ कर देलियै। हाँ सरपंच बाबू, अब अहाँ से सलाह लऽ लेलू। अब देखियौ ककरो के बात फोरम फोड़ा हेतै एहि बीच में, कोई ककरो नहीं। बाप दादा के आइ तऽ खाइए देबै। हाँ। लिखवा सुनो ला, सुनो ला, शांत रह, शांत रह। नहीं नहीं। सही मूर्ख अरे वाला मुखिया काम जी नहि करू। है, हम छियो सरपंच, वार्ड नंबर है, सब फैसला करतो। केना कूदै देखो है? जे ककरो बात खोजे है। फर्जी है, बोल चल। या राय खोजे ना यौ, फर्की। राय खोजे ना। नहीं खुलतै। ओना नहीं। फरकी तो खुलते। आओ। नहीं खुलतै। देखियौ, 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 देखियौ। हाय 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 ए, हाय ए, हाय। ए, निकलो वहाँ से बाहर। ए, बाहर हाय, निकलो। बेला जा, बेला जी सब। के माय के माय सब। रुकू अहाँ। हाय, ई कोन आप बात भेल? लड़ने। ई कोन बात भेल? लड़ने। हाय, जबरदस्ती लड़ने। देखियौ, ए, ए, लड़ने। सुनो ला। हाय, हाय, हाय। ए, ए, मुखिया जी, रोकू ना। भाला निकल घर से बाहर। लड़ने तो हम दिखाइए दै छियै। ए, बात अरे करै छै। तू सब हमरा नहीं, नहीं। हमरा हमरा छोड़बै नहीं हम। शांति से, शांति। छोड़बै नहीं। हम नहीं छोड़े वाला छी। सुनो, एना केला से तो बड़ भाई छ, सारे चीज जे छै से समझदारी से काम लै छै। बड़ भाई जे छै से बाप दाखिल होइ छै। कथी के, कथी के बड़ भाई? एक रत्ती जो दिमाग यहाँ नाम बड़ के भाई चीज नहीं। समझबे नहीं केलक, कथी के हम समझबै? चलू छोटका भाई। बैठू। हे, जब तू है ना समझ में छोटका भाई, अथी गलती तो बड़का भाई हम कथी का समझ? देखियौ, देखियौ, कथी का समझ? कहाँ से निकालि लेलकै छै। शांति। चलू बैठू। बौआ, एने सुनू तऽ, लड़ाइ झगड़ा केलासँ कोनो नीक काम भेलै? कहै छै घर फूटे आर गमार लूटे। लोक जे छै से सुनत तऽ की कहत? ई पहिले बताउ जे अहाँके बाबूके कए गो बेटा? दूगो। दूगो। अहाँ दू भैयारी भेलियै? हाँ। तऽ आइ ने काल्हि तऽ आधाके हिस्सा तऽ छेबे करे अहाँके भाय। हाँ। हाँ? आधा तऽ दीही के है। दिहे के छै, तऽ आब कहू जे काल्हि दियौ चाहे आइ दियौ। ये कथी कहै है? चुप रहू चुपू अखनी। कनिया। हाँ। काल्हि दियौ चाहे आइ दियौ, तऽ आधा हिस्सा अहाँ दऽ दियौ आ रास्तीसँ बौआ शांतिसँ काम लिअ। कोनो एकटा नीक अमीन के बोला लिअ आ बँटवारा कऽ लिअ। आ एना एना जे हर समय काँव काँव करबै तऽ की कहत लोक? सबटा मान मर्यादा सब मिट्टी में मिल जायत। ठीके कहै, आधा के हिस्सा तऽ ओकर होबे करतै, आइ हो या काल्हि ए हो। तऽ हम कहाँ ने कहि रहलियै जे नहि देबै, लेकिन राशि से ना होतै, हिसाब किताब से ना होतै। एना में जे छै आँय? से देखियौ, समाज में जाइयौ या अहाँ थाना जाइयौ चाहे कोर्ट कचहरी जहाँ जाइयौ, सब जगह वएह लास्ट फैसला है जे आधा के हिस्सा। एहिसँ बढ़िया पहिले भाई नहि के भाई बँटवारा नहीं करू। समझलक आ मुँह लागल हमरा से जवाब कऽ लेल। मुंह लगल जेबा। ठीक छै, आब नहि करतै। नाइन सबे सकल बाप मर गेलै। पोसली दुनू प्राणी। कनिया, ई हाँ, तऽ संसारे बेटा भऽ गेलै। नहीं दर्जा देलिए ओकरा, आ से भाई के भाई नहीं ई तऽ समझलक, पूर्वजे से जे छै से होइत भौजाई रहै। के भौजाई नहीं समझलक। जे बिला बड़ भाई रहै, भौजाई रहै, छोट के जे छै से माय बाप नहि दर्जा दै छै, लेकिन लास्ट मे आबि कऽ डिसीजन रहै छै जे ओ आधा के रहै छै हिस्सा। ताहि दुआरे लड़ाइ झगड़ा नहि करू। हम जाइ छी, देखियौ, मीटिंग मे जाइ छलियै, अर्जेंट गेलै दौड़ल जे हम एन्ही से एन्ही रस्ते से रस्ते ठीक घुरि है के एलियै। तऽ कोनो नीक अमीन के खोज के लबै छियै हाँ। आ आधा आधा नापि कऽ आ बंटवारा कऽ लै। की कहै छी सरपंच बाबू, कहू ने की कहै छी? देख, जे हम दुनू ओकरा सलाह दऽ देबो ओकरा मानि लिहा, अच्छा सलाह देबो। देखिए, जहिया से माय बाप मरलो है ना, बड़े भाई तोरा पायल पोस के जवान केलको, पढ़ेलको लिखेलको, जहाँ तू पढ़ ले से तऽ पढ़ेलकै लिखेलकै, हम कहाँ कहै छियै नहि केलकै। सब चीज केलको ना। हाँ। माय बाप के दर्जा तऽ देलको ना बड़ भाई। से तऽ बेचारा केलक, बहुत केलक हमरा। केलको ना, तू तऽ मानै छी ना। हाँ हाँ। देखी, अब रहि गेलै जमीन वाली बात। हाँ, ई जमीन ला दुनू भाई जे कटरम बजरा झगड़ा करे छै, तू ओकरा मारबी उ तोरा मारतो, तू ओकरा सर फोड़ देबी उ तोरा सर फोड़ देतो, नुकसान केकर हेतै? तोरे ने हेतो। से तऽ हाँ। सहिए कहै छ। तोरा दुनू में से केकरो नुकसान तऽ होबे कर दो है ना। तऽ तऽ नहि ओहिसँ फायदा की? ताहि दुआरे बौआ कहै छियौ कि साला मसौरा से लऽ के दुनू भाई बैठ आ प्यार से, हाँ भैया, जे हमरा से गलती भऽ गेला माफ कऽ दऽ, है ना, एना नहीं करबा, और जमीन के अच्छा अमीन लाके बंटवारा कर। हाँ, शांति से बंटवारा कर लिया। हम इतना ही कहबो फायदा बौआ। नहीं है तो घाटा तू आ ई नहीं हम कहबो कि तू लड़ ले, दुनू भाई उठा बजा के ले, तू ओकरा मार दी, तू ओकरा मार दी, बस से नहीं कहबो, अच्छे बात हम बतेबो। समझा देलहुँ हँ ना, समझा से देलियै कहब। हँ, लड़ाइ समझ झगड़ा जइहे। केलासँ कोनो नीक काम नहि होइ छै। चलू आब। समझ गेली ना? आब हम सब जाओ, चलू, जाओ हम चलू। सब। ठीक है, जा। चलू। चलू, देखियौ, मीटिंग में जाय के रहे आ तेना नहि गेलै जे दौड़ल एलियै से रस्ते। चलू चलू। के छलै। झगड़ा उगड़ा नहीं करिहे। के my, के my, हमरा के मारलिया हा? तोरा यही दुआरे मारलियो हन कि आइ दिन के बाद जे है एकरा संगे सागा भाती नहीं चले के चाही, बुझली कि नहीं? दाल मांगतो तो दाल नहीं दिया, तरकारी मांगो तरकारी नहीं दिया। हम बुझली कि कुछो नहीं? देबै एकरा, कुछो नहीं देवाली छी हम। पानी तक नहीं दिया। एहन भाई साहब होइया ये रहब। ओही बात ला हमरा मार लिया या। बुझबै जे हमरा कोई भाई नहीं है, मर जाए यहाँ कुकाला। जा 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 घर में जा। भैया, एगो बात सुन ले, तोरा से हम दालि ले दालि मांगे ला नहीं जब बाटी लके, आय तू नहीं देबहक तो हम तोरा देबह। जा, बात करे है बा। तो हम जब सटेला, हम जब सटेला हैं। ए तो तू न सटवा तो हम सटवा। हाँ, जानो जानो तो। कर हटो। कहिए लेबै काल्हि सुखी खुना। ना रे भाई, रब के अमीन के बजाबै छी हम। बजाबा जहिया बजाबा तहिया हमहूँ बाहर नहीं जाबा, जब तक फैसला हेतै ने बढ़िया तरह से तब तक हम जायब नहीं बाहर। की अहाँ सब देखै छी टुक टुक? आँय, ई कोनो हमरे घरमे छै कन ई खिस्सा? आँय, कि हर घरमे इएह खिस्सा एखन चलि रहल कन, हर भाय भायमे भऽ रहल कन ई बात? आँय, कि हमरे दुनू भायमे लड़ाइ होइ से अहाँ सब देख देख के हँसै छी? आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जे किरदानी हमरा घरमे भऽ रहल अइ ओ किरदानी अहाँ सब कखनो नहि करब। अरे एकता रहबै तभिए ने अहाँके तालमेल बनल रहत यौ। आँय, तऽ ताहि दुआरे तालमेल बना के राखब।